निरंजन। बाबा प्रणाम। आयुष्मान भव। बच्चा, आ तोहर लकीर तऽ बड़ा चमकल छौ। हाँ से तऽ चमकल छै। दुई बेरा पुलिस में भरलिए, दुनू बेरा फेल भेलिए। एक बेरा तऽ कहै छै तते जोर से फान लिए बाबा, जे हमरा फनबै छलै तकरा देह खसि पड़लिए, तब नहि भेलै की। अरे बुड़बक, तू नहीं बुझली किया भेल भेली, तोरा था नहीं छौ। हाँ तऽ तू की बुझली? तू एहि क्षेत्र का एमएलए बनबी, एमएलए, ताहि खातिर तोहर राशि तोरा फेल करेल को बाला। अरे बाबा, से तऽ गाम के लोग सब हमरा नेता नेता कहै छै बाबू। का बाबा झूठ बाजे जाए? नहीं, बढ़िया बाजी, बढ़िया। तो हाँ। हमेशा खुश रहे छी। रहै छी, रहै छी। पैसो हरा जाइ छौ तैयो तू बड खुश। हाँ। आ लोक के सेवा में तो तू दिल मन लगा दै छी बा। खूब सेवा करे जे हमर बाबू जे बीमार रहे एक बेरा। हाँ। तते तेल लगा जांच लिए जे ठीके भए गेल। अलाख निरंजन, अलाख निरंजन। तू बा? हाँ। ए ठाम के क्षेत्र के एमएलए बनबी बाबा, ई जोगी फकीर कहै छौ तोरा। हम जे एमएलए बनबै तोरा दुईटा घोड़ा कीन के देबो। आह, हमरा घोड़ा नहीं चाहिए बाबा, बाबा के एकटा दूध भात खिया देबी, वएह में बाबा खुश। हेते चारिटा भैंस लगे जे लगे अरबा। बहो। हाँ। एकटा बात कह न, एहिठिना जे एकटा सुहासिनी बैसै छै, नए में बियाह जे भेलै, हाँ। ओकरा बबुआ भारी संकट छै, ओकरे खातिर हमरा भगवान भेजलकै। ओहि कतऽ घर छै बौ? हैया हैया नजदीके में चलि एलो, तार लऽ कऽ घेरल हेतै, दुईटा बकरी बनल हेतै, आ ओहि जगह सीधे ढुकि जिया, पेड़वा के खोप हेतै। पेड़वा के खोप नहि, घर में रहै छै उ। हाँ, घर में नहीं जा, पेड़वा पोसने छै, पेड़वा। ए, उ ओकरा केना के चिन्है छौ? नहि बुझलह, अखनी तोरा देखलियै, तोर हाथ लए कऽ तोर भविष्य कहलियै ने। हाँ। ओहिना हम जे जे रास्ता से जाइ छियै, हाँ। ओकरा पर की खुशी के बात छै कि दुखी के छै कि संकट छै कि नहि छै, बुझि बाबा छियै हम तऽ हमर काम नहि छै लोक के दुख संकट हरनाइ। अरे बाबा गो बाबा, कते नीक बाबा। उठा उठा बालक, देख कते महान और विचार छै। चलो हमरा देखाइए दिअ, बूढ़ सूढ़ भए गेल छै, कनि कंफ्यूज भए जाइए। नहि बाबा जे छै हमरा पता तोड़े ले, हम तुरंत आबै छै, नजदीके में छै, जाना तुरंत चलि एलहुँ, चलि एलहुँ। हे उ देखे जाना। आसमान भवा। प्रणाम। डंडवा डंडवा डंडवा। बाप रे, साक्षात भगवाने छी। पेरवा खोप इएह छियै, घरो वएह कहने छै, है इएह छियै। अलाख निरंजन, अलाख निरंजन, अलाख निरंजन। बच्चा घर में जाना, आय बाबा तोरा दुआर पर चल के आयल छ बच्चा, आय तोहर दुख संकट जते हेता बच्चा सब हेर लेता बाबा। आय बोले शंकर अलाख निरंजन। बच्चा निरंजन। बाबा कहियल छै हमर दुआर पर, कतऽ से भाग उगले हमर बाबा चलि आयल छै। आयुष्मान आशीर्वाद भव, देबो। आयुष्मती भव। हम बच्चा आइ स्वयं अलाख निरंजन बाबा आयल छथि। हम बैठे लए दै छी बाबा, बैठे लए दै छी, एके रखना। बच्चा खुश रह, खुश रह, दनदनाइत रह बच्चा। हम तऽ बाबा के पेरा ताकै छलियै जे कोनो बाबा एतै। आहा, कते विचार नीक छै बचिया। बैसा बचिया। हमहूँ बैठबै। आ, बचिया। बहुत दिन से पेरा ताकै छलियै जे कोनो बाबा एतै दुआरि पर, नहि आबै छलै, आइ कतऽ से एलै? केना? हाथ दिखावा। कोन हाथ देबै? ई की? महिला का बम्बा हाथ है जे बचिया, बम्बा देखावा। बाप रे। ई हाथ तऽ हम चिन्हल जकाँ लगै छै। हगो, यहाँ कतऽसँ चलि एलियै? हँ, हम आनन्द कतऽ कतऽ अहाँके खोजली, अहाँके नहि मालूम यऽ। कथीसँ नहि खोजलू, जंगल पहाड़, लास्टमे हमरा बेचैन नहि बर्दाश्त भेलै तऽ हम बाबाजीके भेष लए कऽ हम ई सोचलियै, बाबाजी तऽ घर घर जा सकैए। आइ हम ओहि खातिर आइ बाबाजीके भेषमे आयल छियै। यहाँ कोना के ओतऽ चलि एलियै? कोइ जे देख लेतै ने तऽ हमरा तऽ रहऽ नहि देतै घरमे। हम केना रहै छियै काजल जी, अहाँके की था? हमर बेचैन अहाँ केना कऽ बुझबै? हम से बुझै छी, लेकिन की करबै? पानि बेगर जेना माछ नहि रहि सकैए तेना हमर जिन्दगी छै, तेना छै हमर जिन्दगी। बात नहि काजल ककरो, कोइ देख लेतै तऽ बुझै नहि छियै अहाँ। ऐसे कि हम हमर नैहरामे नहि छियै ने, ससुरामे छियै। बियाह शादी भऽ गेल छै हमर। यहाँ बात कथी लए नहि बुझै छियै? सुन पगली गे। ओ हल्ला नहि करू, सुनतै कोइ। पागल कहै छै जमाना। ओना नहि करू गे, ओना नहि करू ने। प्रीतिया लगा के, सपनवा दिखा के देलिए की धोखा हमरा। करै छी, कोइ देख लेतै। चुप ने पहिले, चुप ने, अपना नहि करू। बना आना नहि के कानू ने, सुनू ने हम कथी कहै छी, चुप ने। प्रीतिया चुपू लगा ने, नहि कानू, चुपू ने पहिले, चुपू ने, यहाँ नहि कानू, चुपू ने, चुपू ने। हम नहीं जी सकब अहाँ बगैर। नहि। हम नहीं जी सकब, हमरा लए चलू अहाँ। कतऽ लए जाब हमे? बजता ततऽ नतन चलू अहाँ। सुनू ने हमर गप पहिले, सुनू ने हम कथी कहै छी, पहिले गप तऽ सुनू। सुनू हमर गप, हमर गप सुनू ने पहिले, सुनू ने हम कथी कहै छी, सुनू ने पहिले, सुनू पहिले। कुमार छलियै तऽ माया प्रेम करै छलियै से बिछन्ना। आब तऽ हमर शादी बियाह भऽ गेल छै, हमर ससुरामे छियै। अखनी जे कोइ देख लेतै हमर ससुराके, लोक की कहतै? केहन छै आइ माय? आँय, की कहतै? नहि कहतै से नहि कहू हमरा। हमरा हमरा ओहिसँ तकलीफ नहि छै। एक चुटकी सिन्दूर लगेने से अहाँ दोसर के नहि भए सकै छियै। एक काजल। चुटकी सिन्दूरे के तऽ महते छै। सात फेरा लए के आ समाज के अगारू में शादी भेल छै हमर, घर एलियै अपन ससुरा, आ यहाँ कहै छै एक चुटकी सिन्दूर। एक चुटकी सिन्दूर के कहते महते छै, अहाँ नहि जानै छियै? हमरा से जे वादा केने रहे, ओकर मौत नहि छै। तऽ केने छलियै तऽ ताले तऽ कुमार तऽ किया हमरा दिल तोड़ि देलियै? हमरा किया एना पागल बना देलियै? ओना करला से नहि हेतै, ओना नहि करू। नहि, ए किया हम पागल छियै? दर दर भटकै छियै हम किया? सब अहाँ कारण छी सब। हम नहि जी सकब अहाँ हमरा सब। जाउ ओतऽ से, अहाँ बात नहि नहि बुझै चलू। छियै, अहाँ जाउ। नहि। ए? चलू, जाउ, की हम चलू। नहि करू अहाँ। ए, के छै ई? के छै? बजै छै कि नहि? बैठ, उठू जल्दी। के छै ई? बाबा छियै हो। बाबा छ? हँ। तऽ बाबा ई की करै छलै? घड़ा जोड़ी करै छला? के जाइ छौ? छै, अथी गेल छै। एके झापड़ जे देलियै ने, जाइ छै, जाइ छै। के छै, बोल ने। बाबा छियै बा, लाब ने हाथ देख दै छियै। बाबा छी? नहि मारियौ। दुआर पर कोई नहि चलि रहै छै। जेतै, नहि मारियौ ने, चलि नहि जेतै। मारै छी एकरा, दर्द होइया अहाँके? एक झापड़ देलहुँ ने, सब दाँत झाड़ि देब हम। हमरे मारा, ओकरा पर किया हाथ उठबै छ? तोरे मारब, तोरा तोरा जे नहि दशा मारियौ, करो। नहि मारियौ। आ नहि तोरा मारियौ जे ने, दशा चलि करो। जेतै। जाउ अहाँ तखन देखै। चलो लो, अहाँ हटू, अहाँ से हम बात करै छी ने। कतऽ कर छौ तोर? आँय, तू बाबा छी कि ढोंगी बाबा छी? ढोंगी बाबा छी। चल, निकल निकल। नहि मारियौ। ए, के छलू? आँय? बाबा छलै। फेक छूट बाजै जे। नहि, सोचे बात छै, बाबा छलै। सही से बतेबी आ कि लाबिए लाठी हम? के छलै? के छलौ, बता जल्दी। उ शादी से पहिले हमरा ने प्यार करै छलै। प्यार करै छलै तऽ बियाह किया ने केलही? हम तऽ अहाँ संगे बियाह करना छियै। हमरा संगे बियाह केने? ओ ओकरा संगे हमरा कोनो नाता, कोनो संबंध नहि छै, किछो नहि छै। तऽ एलौ केना? ओ बाबाके भेष धए कऽ एलै ने तऽ हमर मन बाबा छियै ओ तऽ ओकरा बैठै लए देलियै तऽ तकर बादमे हम चिन्हलियै तऽ ई हमर गामके छियै। आब कलमके एलै ओहो हमरा थाह नहि छै, चलि एलै ओहो दुआरिपर। ओहो था नहीं छौ, ओना नहीं तू बुझबी नहीं, चमड़ा उधेर के राख देबो, चिन्है छी हमरा? गोर लागै छी, हम ओहि दिनसँ ओना नहि करबै, माफ कर दिअ। गोर लागै छी, माफ कर देबै। ओ हम नहि चिन्है छलियै, आब ओहि सीख नहि एलै तऽ आब ए झूठ पर झूठ बाजै छी तू। झूठ नहि बजै छी, हमे सच बात कहै छी, अहाँके विश्वास नहि यऽ कसम कहै छी, हमे बुझलियै ने सच विश्वास करू हमर। हम जहियासँ अहाँ संगे बियाह करेलियै अहाँके सिवा हम दोसरके ककरो नहि तक देखने छियै, अखनी तलक नहि देखबै कहियो, बुझलियै ने? सब किछु अहाँ हमर छी। सुन, आइ के बाद एहन गलती केली तऽ कतहु पठेबो न, सीधा ऊपर पठा देबो, बुझि गेली ना? चल।